नमस्कार, प्रणाम और हर हर महादेव। स्वागत फिर से एगो नया ब्लॉग में। तऽ आइ यऽ देवउठाउन। आइ जे छै से तुलसी के पूजा होइ छै आ देखियौ की भऽ रहल छै। आइ छै देवउठाउन और मम्मी के देखियौ, एहिमे अनाज सब रहतै आ सिद्धि कुमारी कऽ रहल छै। कथी कऽ रहल छी सिद्धि? सिन्दूर लगबै छी। आइ तू की करै छी गे? मम्मी अपन पिठारसँ पूरा डिजाइन बना रहल छै आ देखियौ, आइ तुलसी महारानीके पूजा हेतै मस्त। तऽ आब जे छै से हम पहिनबै खराम आ हमही करबै ओकरा घरसँ बाहर, बाहरसँ घर। तऽ बनल रहू, लाइक, शेयर, सब्सक्राइब कऽ दियौ। मिथिलेमे ई होइ छै, बहुत जगह होइ छै, पूरा मिथिलामे होइ छै। तऽ शेयर कऽ दियौ जे आदमी सब जानै कि अपन मिथिलामे की की होइ छै। ई डरीर के फॉलो कऽ कऽ सीधे आबि गेल छै भगवती घरमे आ हौए देखियौ। हेलो हाय कऽ दियौ। जल्दी जल्दी लगेबही ने गे, तू तऽ थाकि गेला। आँ, सिन्दूर कम आबै छै? दोसर सिन्दूर दियौ। कनि कनि लगाही ने, चलैत जो आगे। कनि कनि लगा, आगे चलैत जो। हाँ, बस बस, भऽ गेलै ओतबे। एकर नाम छै खराम आ पूरा मिथिला के साथ के प्रणाम। ओहि जमाना के चप्पल के। चल, एतऽ से स्टार्ट करिए। देखै छियै, कोदारि सब रखल छै। एनाहिते जे छै से 3 बेर करैके रहै छै आओर ई अन्तिम बेर। शिवा जे छै से अपन केनाइ चालू कऽ देलकै। आ सिद्धि कुमारी की करै छी? सिन्दूर लगबै छी। बताही एकर बारेमे किछु। दे किया, केना, किया होइ छै ई? होइ छै, सदा सब भऽ एलै हन ई। आइ भगवानके एक पूजा होइ छै। आइ छियनि से हिनकर की की कहै छै, विष्णु भगवानके आ बिन्दाके बियाह, तुलसीके। ताहि दुआरे ई होइ छै। एनाहिते अनाजके दै छै जे अनाज ज्यादा होइ, इएह दुआरे ने गे? हँ। इएह छलै देवउठाउन। तऽ अहाँसभ लाइक, सब्सक्राइब, शेयर कऽ दियौ वीडियोके आ ज्यादा ज्यादा आदमी तक पहुँचैयौ। मिलै छी फेरसँ एगो नया ब्लॉगमे कतहु आओर। तब तक जहाँ रहू, मस्त रहू, स्वस्थ रहू, जबरदस्त रहू।